नमस्कार अपने सबके। अखन हम सब पूर्वसँ पश्चिम महेंद्र राजमार्गमे छी। जोमनी चौक कही इनका चाहे चौमनी गाँव कही, जे हालमे अखन एहिठाम कए सालसँ देख रहल छी जे सीजन अनुसार सब फल फूल जे छै से एहिठाम बिक्री वितरण होइत अछि। अखन तरबूजके बहुत ज्यादा सीजन छै आ तरबूज एहन फल मानल गेल छै जो पेटके लेल बहुत ज्यादा उपयुक्त छै। डॉक्टर सब ई सब कहै छथिन जे दैनिक कमतीमे जे छै से ई तरबूज एको चक्का जे छै से खेबाक चाही। तऽ अखन हमसब एहिठाम देखलहुँ हेँ जे एकदम तरबूज अखन बिक्री भऽ रहल छै। तऽ खास कऽ कऽ पहिने मधेशमे उपजौनीके क्षेत्र मानल जाइ छलै, किसान सब जे छै से तरबूज पहिने कमला धारपर बहुत ज्यादा उपजबै छलै, लेकिन अखन देखल जाय तऽ एहिमे बहुत ज्यादा कमी आबि चुकल छै। आब की कारण छै, किसान उपजाबऽ नहि चाहै छै अथवा हुनका सबके जे छै से उपजाबऽवला ठाउँ नहि पाबि रहल छै अथवा हुनका सबके प्रशस्त मात्रामे मात्रा प्रशस्त जे मात्रामे जे ओ मल खाद नहि पाबि रहल छै। की कारण छै से तऽ हमसभ एहिठामके किसान सबसँ जे अखन बेच रहल छथिन हुनका सबसँ सेहो बातचीत करब। अखन देख रहल छी एहिठाम एकदम तरबूज बिका रहल छै, जे अपना सबमे कहै छी भुइ खटहर जे छै से बिका रहल छै। आ एखन ई सबके सीजन छै, लेकिन खास कऽ कऽ अखन तरबूजके बहुत ज्यादा देख रहल छी जे बिक्री भऽ रहल छै, अथवा ठेला पर होइ अथवा एहिठाम होलसेल रेटमे ओना एहिठाम जे छै से बिक्री होइत अछि। तऽ हमसभ अखन देख रहल छी जे एहिमे केओ गाड़ी रोकि कऽ शौकसँ जे छै से सेहो विभिन्न ठाम एहि दने जे छै से अहाँके चलि जाइ छै। हरेक क्षेत्रके जे छै से गाड़ी अबै छै, तऽ एहिठाम अहाँके विभिन्न दूरो दूरसँ आदमीसभ जे छै से एहिठाम तरबूज किनबाक लेल अबै छै, किएक तऽ सालके एक बेरके ई फल होइ छै आ ओना स्वास्थ्यके लेल बहुत ज्यादा जे छै से नीक होइ छै, उपयुक्त होइ छै। तऽ एहिठाम हमसभ बातचीत करब जे हिनका सबके दैनिक कतेक बिक्री भऽ जाइ छै आ कहाँके ई सब जे छै से तरबूज बेचै छथिन। तऽ विशेष बातचीत जे छै से हमसभ एहिठाम बेच रहल छथिन, व्यवसाय कऽ रहल छथिन, हुनका सबसँ बातचीत करब। की नाम छै अपने के? सरवन चौधरी। घर कहाँ छै अपने के? के। एहिठाम अपने सब अखन एहि सीजन में मात्रे दोकान लगबै छी कि अन्य और सीजन सब में? 6 महीना से। ई फल फूल के मात्रे? अखन देख रहल छी तरबूज के केहन बिक्री भऽ रहल छै? तरबूज के खेती बेसी अपने के अभी कोसी के। हाँ, तकरा बाद में फेनो इंडिया से शुरू होइ छै, उड़ीसा से। तऽ अहाँ सब कहाँ के लऽ रहल छियै? अभी कोसी। कते के बिक्री कऽ लै छियै? अभी होलसेल दोकान। होलसेल छै। तऽ एहि सीजनमे अपने सब एहिठाम कते कतऽ कतऽ के आदमी सब लऽ कऽ जाइ छै एहिठामसँ? एहिया से कहियो ने गायो घाट लड़ाइ छै। हँ, तकरा बादमे नारायण घाट हेठौरा। एना एहिया से एना कऽ के अथी तक अबै छै, कथी कहै छै कि नहि? एम्हरो के अबै छै, घुमतो मुक्त छै। तऽ कतेक अपने एखन एहि सीजनमे कतेक कमा लै छियै एहिसँ? हमरा सबके कोनो था नहि, घटो लगै छै कमाइयो। अभी हमरा सबके कोनो सीमा नहि है। 8 आना पर कारोबार होइ छै, सड़ि गेल गेलै तऽ घरे से लगलै। आ खुदरामे केना बेचै छियै, होलसेल रेटमे केना बिका रहल छै? होलसेलमे 25 26 किलो। हाँ। हाँ, खुदरामे 40 35। कतेक एहिठाम आदमी सब खायके लेल सेहो आबि रहल छै? देखै छियै काटल राखल गेल छै, कतेक आदमी सब एहिठाम अबै अभी छै? मरके हेतै, ये कोनो ठेकाने नहि। हँ, भरि दिनके कतेक भऽ जाइ छै आमदनी? आब ओ हमसब थोड़े अन्दाज करबै, लेकिन तत्पश्चात एकटा देखल जाय तऽ कते बिका बिक्री होइ छै? आब कोनो दिन 20,000 होइ छै, 50,000 होइ छै, केना होइ छै, एहिके व्यापारके सीमा नहि। कतेक सालसँ एहिठाम जे छै से दोकान लगेने छी? 5 साल। मात्र सीजन अनुसार? नहि, सीजनमे मात्रे करै छी। जेना एखन तरबूजके सीजन छै तऽ फेर तकर बाद ई खतम होइ तऽ बन्द कऽ देबै? तरबूज से आम से दू कट्ठा तक शाम श्रावण शुक्ल। कतेक अखन देखल जाय तऽ ई सेहतके लेल सेहो अखन ठीक होइ छै, तऽ कतेक अखन बिक्री होइ छै दिनके? दिनके भऽ जाइ है अहाँके खुला व्यापारी 15-20 हजार खुदरा। आ जे होलसेलमे जे लऽ जाइ छै? तऽ ओ व्यापारीके छूटे है, अहाँके व्यापारी जते लेही तते क्विंटल हिसाबसँ। कतेक सीजन अनुसारसँ कतेक एहिमे बिक्री भऽ जाइ छै? कहियो ने रोज से अहाँके 20,000 रोज? 15,000 20,000 10,000, व्यापारे है तऽ कोनो दिन कम बेसी। गत वर्षके तुलनामे अखन कतेक बुझाइए जे ठीके है? ठीके ठीके। कतऽसँ लबै छी सामान सब? अपना सबके एम्हरे जे तराई मधेशमे एकर उपजौनी? अहाँके शुरूमे इंडिया से आयल है ने, शुरूमे अहाँके कोसी से अबै है, तब अहाँके अभी लोकल कमला से। कमला के कमला से बंदी। शुभ नाम? मेरो लोकराज पोखरेल। हजुर, अहिले चाहिँ यो किन्न आउनु भएको छ अँ, म तर किन्न आएको हो। अनि कस्तो यो सिजन अनुसारले यो फल चाहिँ फलिन्छ होइन? अनि कस्तो मन पराउँछ तपाईँले यो फल? यो मन पर्छ, बच्चाहरू हामी पनि सबै मन, पहिले पहिले त धेरै मन पर्थ्यो, अहिले त अलिक पाएको भयो। अब मन परे पनि खान नमिल्ने। र यो बच्चाहरूलाई चाहिँ धेरै राम्रो भन्छन्, स्वास्थ्य पनि भन्छन्, त्यो कारणले हामीले किन्न आइरहेको छु। म यहाँ मेरो बसोबास चाहिँ सिमरा हो, म सिमराबाट किन्न आइरहेको छु। अहिले तपाईँ यो यता चाहिँ तपाईँ सिमराबाट किन्न आउनु भएको छ यो फल खास गरेर? अनि किन सिमरातिर पाउँछ कि पाउँदैन? पाउँछ, उता पनि पाउँछ, तर अलिक डुप्लिकेट त्यो सुई हालेर बनाउँछ अरे क्या यो। हामीले त देखे होइन, अनि त्यो हुनाले यो झर्रा खाना भनेर यता। त्यही भएर तपाईँ चाहिँ यता तराईतिर आउनु भएको छ कि मिठो? हस्, मेरो चाहिँ 12 जिल्ला सिमरा वडा नम्बर 1 हो। हजुर। म त किन्नै आएको, यता मेरो पुरानो घर पनि सिन्धुली थियो, अनि यो किनेर लैजाउँ बच्चाहरूलाई चाहिँ भनेर किन्न थालेको। नाम छ अपने के? धनराज चौधरी। धनराज जी, अखन ई तरबूज कतेक के बिक्री भऽ जाइ छै दैनिक? दिन के तो खुला 30,000 35,000 व्यापारी लगा के तब लाखों 1.5 लाख रुपये। घर कहाँ छै अहाँ सबके? हल्के बा। ढल्केबरमे छै। कतेक दिन अहाँ सब ई दोकान करै छी? 5 महीना। 5 महीना। कहाँसँ अनै छी अहाँ सब ई तरबूज सब? शुरू में महाराष्ट्र, तकर बाद उड़ीसा, तकर बाद बंगाल, तकर बाद कोसी, अभी कमला। तऽ ओ सब पुगा दै छथि कि अपनेसँ लाबऽ जाय पड़ै छै? हमरा सब पुगा दै, छै सब पुगा दै। आ अपना सबके मधेशमे खास कऽ कऽ विशेष उपजौनीके क्षेत्र मानल जाइ छलै, ई बहुत ज्यादा होइ छलै कमला सबमे, लेकिन आब की कारण छै जे नहि भऽ रहल छै? घोर गधा आदमीके मेहनत बेसी लगे, पैसा नहि उठे है किसानके, ओहिके कारण से जेना लास्टमे बिया घटल आ लास्टमे भादो में तरबूज तऽ नहि फड़तै, तरबूज तऽ चाही गर्मी टाइममे, ओकरा सबके पानिसँ सड़ि जाइ, ताहिके दुआरे खेती करनाइ छोड़ि देलकै रखबारी आदमीके। लेकिन एहिठाम किछु हुनका सबके व्यवस्था नहि भेट रहल छै, ओहि दुआरे जे छोड़ि देलकै। व्यवस्था बेचारा सबके नहि भऽ घोर गधा खा गेल, फन्ना खा गेल। अपना सबके एहिठाम अगर उपजौनी होइतै, एहिठाम किनतियै तऽ कतेक बुझाइए जे लाभान्वित रहितै एहिठामके आदमी? जैसे किनबै तऽ भाड़ा बढ़तै, अहाँके ई व्यवस्थामे अबै है तऽ अहाँके एकरा कर बुझबे पड़ै है, दुनिआके ओ अथी लऽ लै, टेक्स लऽ लै है, पुलिस प्रशासन तंग करै, सब दही बता पड़ै। तहिना हमसब जे आदमी किनै आयल छलखिन, ग्राहकोसँ बातचीत केलहुँ, व्यवसाय करऽवलासँ सेहो बातचीत केलहुँ। एहिठाम हिनका सबके जे छै से अपन विभिन्न ठामसँ जे छै से बाहरसँ ई सब लऽ रहल छथिन। जेनाकि पहिने हिनको सबके बात अबै छलनि जे कमलामे विशेष उपजौनी होइ छलै, हमसब ओहिठामसँ लै छलहुँ, भंगा दिससँ लै छलहुँ, लेकिन अखन जे छै से ई सब लेनाइ छोड़ि देने छै, किएक तऽ उपजौनी नहि भऽ रहल छै। तऽ अखन सुनलहुँ अपने सब जे सिमरासँ जे आयल छलखिन ग्राहक से एहिठाम तरबूज लेबाक लेल, जे एहि मिथिलाञ्चलके तरबूज बहुत नीक होइ छै। सिमरामे जे छै से सुइया दऽ कऽ जे छै से ई तरबूज उगायल जाइ छै, बढ़ाओल जाइ छै। अखन ई बात सत्य छै कि आमो सबमे जे छै से दबाइ सब अयलाके कारणसँ सीजनसँ पहिनहि आम सब पाकि जाइ छै, बड़का भऽ जाइ छै, तऽ ओ बहुत ज्यादा खरापी करै छै, स्किन सबके प्रॉब्लम अथवा बॉडीमे बहुत ज्यादा खरापी करै छै। आदमी ओतेक ना समझ छै, नहि बुझै छथिन, तऽ ओहि दुआरे अखन ई सीजन छै आ ई स्वास्थ्यके लेल बहुत ज्यादा नीक होइ छै, उपयुक्त होइ छै, तऽ बच्चा सबके सेहो ई खुएबाक चाही। एहिमे पानिके जे मात्रा होइ छै से विशेष रहै छै, ओहि दुआरे कनिको जे छै से दैनिक रूपमे एकरा खेबाक चाही। आ ई चीज सब अपना ठाममे उपजै छल, लेकिन आइ देखियौ जे अपना ठाममे नहि लऽ कऽ तऽ विभिन्न ठामसँ ई सब जे अखन ई सब लऽ रहल छथिन, लेकिन तत्पश्चात हिनका सबके सीजन अनुसारसँ दैनिक बहुत कम अगर खुदरामे बिक्री होइ छै तऽ 20,000 के जे छै से हिनका सबके दैनिक जे छै से बिक्री भऽ जाइ छै। तऽ ओहि अनुसारसँ अपने सब आकलन कऽ सकै छियै जे व्यवसाय करऽवला अखनो चाहक अगर अटूट लऽ कऽ जे हमरा इएह व्यवसायमे टिकबऽके छै, इएह व्यवसाय करबाक छै, तऽ अपने ओ सब 6 महीना व्यवसाय अखन जेना अखन शुरू केलखिन हँ तरबूजसँ, तऽ तकर बाद अहाँके आम आबि जेतै, तऽ आम तकके सीजनमे ई सब करै छथिन आ 6 महीना ई सब नहि करै छथिन। तऽ अखनके लेल जे छै से हमसब विदा लेब। नमस्कार।